और एक आदमी एकटा लाइक जरूर करब। ये बौआ ओते तबियत खराब छलै ने तैयो कहुना ओसरा पर से उठलियै, हिम्मत केलियै, कहलियै जाइ छियै रसे रसे चलि कऽ दबाइ दोकान पर जेबै, दबाइ लेबै। रास्तामे जाइते जाइते चक्कर चलि एलै, गिर पड़लियै। अहाँ नहि रहितै तऽ हमरा की से की हो जैतियै। ओ तऽ टाइमसँ हम पुनि गेली भौजी तब ने अहाँके जान बाँचल। आँय आ देखियौ भौजी, काम आगो पाछा हेतै बुझलियै, पहिने अपना शरीरके ध्यान दियौ, शरीरके ख्याल राखू। आ ओ सब तऽ वएह चाहै है। आँय कहू तऽ केहन आदमी सब है, जानवर सब है कि आदमी सब है, था नहि पाबै छियै। अहाँके जे दबाइ आनि देने रहितै तऽ एहन हालत होइतै? छोड़ू ने बौआ, नहि लाबि देलकै तऽ हम कथी करबै? कथी नहि करबै? आँय अहाँके हिस्सा नहि है घरमे, अहाँ फाट नहि लेबऽ सकै छियै। अहाँ कानूनी हिसाबसँ बियाही बहु छी, सब कुछ हक अधिकार है अहाँके। ये इनरजीत बौआ, ओ बात तऽ हमहूँ बुझै छी, ओहि घरमे हमरो हक अधिकार छै, लेकिन हम नहि चाहै छी बात विवाद अगाड़ी बढ़ाबऽ, ताहि लागी हम चुप छी। जे जे कहै से से हम देह लगा कऽ मारि लै छी, कथी ओकरासँ मुँह लगाबऽ हम सब। भौजी आजकलके समयमे ने बिना मांगले हक अधिकार कोइ नहि दऽ दै है, जते सहबै तते चुट्टी जकाँ अहाँके चापत आ मिसलत बुझलियै। ताहि दुआरे ओकरा सब लग मुँह फोड़िके बाजू, अपन हक अधिकार मांगू। होतै बौआ, अहूँ सहिए बात कहै छियै। फिलहाल हमरा अभी घर दऽ आबू। अच्छा ठीक है, चलो दऽ, केना नहि दऽ अयबै भौजी, चलू। भैया हो भैया, आबा ने बाहर। की बात, आप कथी भेलू गया? भौजी के सब तर खोजले, भौजी नहीं मिली है, देख लो। भौजी तो तोहर घरे में हो। छोटकी भौजी नहीं, बिजली भौजी है। बिजली? हाँ। बिजली कहाँ होती गेल? गाँवे में होती चाहे गोहाली वाला घर में होती, कहाँ होती? नहीं, हम सब तर खोजले, गाछी वृक्ष सब तर खोज देले, मगर नहीं भेटले भौजी। कहीं होते तो तोरा कल आते फिकर हो चुके? हो भैया, फिकर के बात नहीं है। अभी तो घड़ी में भौजी कुछ कहिए लेते तो केकरा बदलामी होते, तोरे होतो नहीं। गे एते दिन से ओकरा मारलिए पिटली दशा केली से तो कथू करबे ना कल, आबू कथी कर लेते? हे भैया, तू एते दिल के केना कठोर बनी छौ? केहनो तो तोहर घरे वाली हो ने, चलो ना कतौ खोजियो, भौजी नहीं भेटी है। हे हमरा ओते फुर्सत ना बा ओकरा खोजा खोजी हम करैत रहू। दूरा पर माल दाल सब भूखले बुझली, गेल होती कहीं न मन होती लागल त अपने आते देखी बौआ के 1-2 घंटा में आ खोजे जाइ छी हम ओकरा कैला। आयो भैया, एगो बात कहता, एना फ्रूटी भौजी कतौ गेल रहतो आ तू नहीं भेटतो तो तू एहने छोड़ दीतो? आगे फ्रूटी के बारे में बोलबे बेसी, फ्रूटी ओकरा सन के ना है जे एन्नी ओन्नी जतै बुझली। देखै छी कते शांत रहै छी घर में बैठल, अपना काम से मतलब रखै छी फ्रूटी। देख बौआ, तोरा एते दिन से समझाबै छियौ, ओहि बझिनिया के चक्कर में न पड़ बुझले, वो अपनो बर्बाद हो जेतै आ तोरो बर्बाद कऽ देतौ। ताहि लेल कहै छियौ अपना काम से मतलब राख, चुपचाप खो, अपना घर में बैठ, होइ छौ तऽ एगो दूगो काम कर ले, ठीक हौ? आ एते हमरा टेंशन न दे, कहीं जाओ मरि जाओ ओहिसे हमरा नहीं मतलब। हो भैया, तू सब छोड़ देबा, मगर हम नहीं, कतौ नहीं कतौ तक खोज के लेबे करबे भौजी के। तोरा कथी कहलियौ हम, न होती जनाई कहीं बुझले, चुपचाप बैठ घर में। हम जेबै। बेसी जिद न कर, कह दै छियौ हम, आ गेले ना तऽ फेर घूमि के अइहे ना हमरा घर में, चल यहाँ घर में। जेबै तऽ जेबै, जाइ छी खोजे। तोरा एक बेर कहै छी तऽ न बुझी बात के, चल चल घर में, चल जा घर में। यार बिजली के कोनो थाव ठेकान नहीं, कतई न है। ओकर ननद हाथे तो हम खबर पुंगैली है, ओकर ननद कहलकै कि नहीं, कुछ समझ में नहीं अभी हमरा। आ इनर दोस्त छलै तो ओकरो फोन करै छी तो वो का रिसीव करी है। हमरा तो टेंशन से माथा फटी, अब बिजली केना होती नहीं होती से हमरा तो टेंशन से माथा फटी। अब बिजली कोन हालत में है या नहीं है से हमरा बुझाय। अब कि ओकर घर वाला के तू मार के तो फेंक नहीं देलकै? आय कुछ नहीं समझ में अभी। अब कुछ नहीं समझ में अभी हमरा। ए इंद्रजीत बिजली? हाँ पठिया दोस्त। इंद्रजीत दोस्त, बिजली के कथी भेलै आ कतऽ लऽ के गेल छलै? एना पकड़ के कतऽ लऽ जाइ छी एकरा? यो दोस्त कथी कहूँ अहाँके, भाभी के डॉक्टर लऽ लऽ गेल छलियै हम। डॉक्टर लऽ कैला यौ? कथी भेलै बिजली के से? बिजली कथी भेल अहाँके? बोलू ना, अहाँ कैला कनी छी? कहू ना, ओना हमर मन घबराय। अहाँके कथी भेलै यार, कहू ना। यो दोस्त, हाँ भाभी के बजाय नहीं है बुझलियै, कथी कहू छलै रोड पर बेहोश भऽ के खसि पड़ल। बेहोश भऽ के खसि पड़ल? हाँ तऽ वएह हॉस्पिटल लऽ गेल छलियै हम। आइ हम जे नहि रहिती दोस्त तऽ भाभीके साथ की से की भऽ जेतै। दोस्त अहाँ सबसँ पहिने ई कहू कि बिजली बेहोश कैला भेल छलैया? दोस्त भाभीके तबियत खराब छलै भेल, घरके लोक कोनो दवाइ दारू लाबिके नहि देलकै। दोस्त भाभीके छलै तबियत खराब, घरके लोक दवाइ दारू लाबिके नहि देलकै, कमजोरीके वजहसँ बेहोश छलै भऽ गेल। ओ तऽ भाग तेज भाभीके कि हम टाइमपर पुगि गेलियै। बिजली हम अहाँके कहै छी कि अहाँ मोह मायाके चक्करमे नहि पड़ू। अहाँके हम एना नहि देख सकै छी, अहाँके घरके आदमी अहाँके नहि जियऽ देत। अहाँ बात बुझू, चलू हमरा साथ, हम अहाँके एना नहि देख सकै छी। बिजली हाथ छोड़ू। हे अहाँ की बाजै छी? अहाँके दिमाग नाम के चीज नहि यऽ। के छी अहाँ? अहाँके हम नहि चिन्है छी। चुपचाप चल जाओ एहिसँ, बुझलियै कि नहि? यो बिजली अहाँ एना इशारा नहि मारू, बुझलियै? अपना दुनू कोई के बारे में ना इन दी दोस्त के सब मालूम है। हाँ भौजी, अहाँ दुनूके बारेमे हमरा सब कुछ मालूम है। हम अहाँके एहि दुआरे नहि कहै छलियै कि अहाँके गिल्टी फील होतै, ताहि दुआरे हम नहि कहै छलियै। दोस्त सहिए बात कहै कि अभी तो कुछो नहि भेल है। बिजली अहाँ कहू ना, अहाँ हमरा जोरे जेबै तऽ हम एहिसँ से अहाँके नहि बहुते दूर लऽ जायब। हाथ छोड़ू, हम अहाँके एक से दिन कहि चुकल छी, हम अहाँ जोरे नहि जायब कतहु तऽ नहि जायब। भले ओहि घरमे हमर लाश कैले नहि पड़ल रहते, फिर भी हम गलत कदम नहीं उठा सकै छी, बुझली? अहाँ हमर साथ जबरदस्ती नहीं कर सकै छी पटिया। हम अहाँके कहै छी अहाँ अपन जिंदगी जीव, हमर कथी हमरा नसीब में ये लिखायल है। बिजली अहाँके साथ अहाँके घर के आदमी ओना करिए ने तऽ हमरा बर्दाश्त नहीं होय। अहाँके कुछो बजती तऽ हम जी के कथी करबै कहू तऽ? अहाँ ने पठिया झूठे के परेशान होइ छियै। देखू तऽ अहाँके अगाड़ीमे हम सही सलामत खाड़ छी, कैला अहाँ एते परेशान होइ छियै? हम केकरो बुरा नहि केने छियै ने, तऽ ऊपरवला हमरो साथ बुरा नहि कऽ सकै। अहाँ बेकारके टेंशन नहि करू पठिया, हमरा बारेमे ओते नहि सोचू। दोस्त एकरा घर के आदमी के कनिका समझा बुझा दियौ ने, एकरा कैला एते दुख तकलीफ दै है? एकरा हंसी खुशी से रखते से, से नहीं होते। से पागल है, नहीं समझे कथी करिए दोस्त, क्या दिन हम समझा चुकल छी। अच्छा ठीक है दोस्त, अभी जाओ, जाय दिए हमरो। है, लेकिन बिजली अहाँ ठीक भऽ जायब ने तऽ कनि भेंट कर आयब बाहर में। होते हम आबि जाओ अभी अहाँ। ओते लू चिकन से जायब दोस्त, कनिका चिकन से लऽ जेबै एकरा। होते दोस्त, हम दऽ एबै, नहीं टेंशन ले। ओते लू। हो भगवान, तू हमर बिजली के किस्मत में की लिख देल? एक तो हमरा से ओकरा दूर कर देल, आय आते दुख तकलीफ दै छ। दै के नहि तऽ हमरा दा न, ओकरा नहि दह भगवान। ओकर जते दुख तकलीफ है ने सब हमरा दऽ दा, बुझला? कोइ फुट्टा कतऽ कहाँसँ हमरा गाममे चलि आयल गा, उल्टे धक्का मारि कऽ उल्टे मारलक पिटलक बज्जर वाला नहीं तन कोइ फुट्टा नहीं तन। ओए कथी भेल? कला धरफड़ा लबै छियै ना? हेतै कथी, एक गोरा हमरा बढ़िया से थूर लग पिटलक। तऽ कोन सार के कुदै में खून बेसी बढ़ि गेल जे अहाँके पिटलक? के रहल? चिन्हलियै नाम कहू ने खाली, ओकर के है? हम नहीं चिन्है छियै, अपना गाम के नहीं छलै। हमरा धक्का मारि देलकै उल्टे, वएह लए कहलियै अकेले मारलियै धक्का? अहाँके घरमे मतारि बहिन नहि ओतबी लए हमरा मारऽ लगल ग, चपले चपले। कोई है कहबो करू ने, कोई है? रास्तामे जाइ छलियै तऽ देखिए तऽ या दक्षिणिया के खोजे लए जाइ छलियै। सार रहलियै केहन, रहलियै केहन आदमी? नहीं चिन्है छियै, ओतबी टा के पौना गैठल गैठल हाथ और है टांग और। सार बौना ते गाँव में एको गो न है। नदिये लग रहल और नदिये लए। चलू ना, कथी कहै छलै कोनो बाउ के लऽ के हमरा कोई ने कुछो कर सकतो। चलू ना, हमरा बड्डे मार लग। कहू ना, लाठी लेलू कि गरासा लेलू? चलू ना, सार के गर्दन उड़ा दै छी सोझे। कुछो ले लू लेकिन चलू। चलू ना, बढ़ू ना। चलू ना ता। सुनू ना, सार होती थोड़ी ओहन ओहन लफुआ सब एक जगह टिकी छी ना, केकरो छेड़छाड़ कैलक चट लापता हो जाइ छै। वहाँ चिन्हले छी ना? लेकिन चिन्हने छी, अहाँ जेबै तब ना। हे भगवान, होती भाग गेल कहाँ से? अब रौदा में जरे दोसर दिन पकड़ा जती ना सार के, आरो छोट कऽ देबी, आरो छोट हम कऽ देबी। हम बुझि गेली, अहाँ डेरा गेली एक रत्ती के पौरकी सब। से बात न है फ्रूटी, सार नशेड़ी छौड़ा सब रहै छै बुझली, चट्टे यहाँ चट्टे वहाँ, ओकरा सबके चक्कर में पड़ के फायदा नहीं। लेकिन दोसर दिन देखबी तऽ कसम से न छोड़बै। आ कहलियै एहने गेल रहली बहरा, ई बझनिया के देखलियै कहीं? ई बझनिया के हम कतऽ देखबै? ओकरे चक्कर में तऽ हम मारि खेली ग। हेक कतौ गेल छौड़ा मर्दबा के लऽ कऽ। हे तहन बस जे निकल गेली तऽ हम कहै छियै टपे न देबी अंगना में। अहाँ बुते कुछ नहीं होय वाला है, एहने करू चिल्ला करे जब अहाँ बुते कुछ नहीं होय वाला। हटो जैसे। बे तोरी के अहूँ रहै छी गरम में गरमाइले रहै छी। आ सुनू ना, रसना लऽ के आबै छी दोकान पर से, बनाउ तऽ रसना लबै छी हम। चलू भौजी, स्थिरे से चलू। भौजी रुकू, हल्ला करै छी। बम बम भैया, कनी बाहर निकला ता। के डिरिया है ये? कनी बाहर निकला। बे हब आय ये देखिए महारानी जी के अपना दुनू के कत्ता कत्ता ने खोजलिए, ई छौरा मुनसा के लके आयल ग। ए कहाँ गेल रहली गे? अरे तू एकरा लेके कहाँ गेल रहली? ये नहीं देखै छियै कत्ता गेल छलै से, आँखि में घा भ गेल कोन कुट्टा, नहीं देखै छियै भरि पाँच के छौरा पतियौ ने। ए कत भेल एकरा रे? कहाँ रहली ले गेल तू? है तोरो नहीं करती अकल। हाँ हाँ, ई बदतमीज औरत के बात पर तू कूदै छ। हाँ, तू सब एकरा साथ की करै छ? की करै छियै ने करै छियै से अहाँके कोन छखन है? ई बहु है से लगल छलै घुमबै ले। देखी फ्रूटी, बेफालतू के बात नहीं बाज, केकरो ऊपर एते बड़का कलंक नहीं लगा, लाल छल नहीं लगा। आ इनर्जित नहीं रहते ना तो हम कतऽ रहते नहीं रहते से कोनो गारंटी नहीं है। गारंटी के बात छोड़, तोरा बाहर के मर्दवा जोरे के कल को बाहर जाके गया? अरे तोरा के कल को हमरा घर वाली के लेके बाहर जाके रे? कथी प्रेम करै छै एकरा से? बियाह करबे, बियाह करबे तऽ लेन जो सार यहाँ से। आ तू बचेलिए एकरा के ला, कथी रहली भेल एकरा? हमरा ना कहती कोनो चीज, तोरा लेके बाहर गेलू कैला रे? देख गांव समाज में बदनामी भेलू ना, दुनू के ना छोड़बू कह दै छियौ हम। देखा बम बम भैया, बढ़ि चढ़ के बेसी बात नहीं बोल, बुझला? भौजी माँ समान होई है, झूठो फूसे के लालछन हमरा पर नहीं लगाब। आय हा, तू सब एकरा मारे मारे ला छोड़ देल हगा? आय मारे चाहे छ? तऽ ठीक है, मारे ना चाहे छियै तऽ ई बीमार रहली चाहे कथू रहली, हमरा तऽ खबर करते हॉस्पिटल में धके। तू अपने से सम्मान करबी, तू अपने मन से ई सब इलाज उलाज करबी से काम रहा। तोरा उ नहीं कहलका दवाई आनि देला? आय हमरा कहलकै तऽ हम लैती ने, तू कथी घर में से ले जेबी उठा के केकरो? घर में से लऽ गेली? आँय? रोड पर छलै बेचारी खसल। गे तोरा की मन में हो से हमरा खोल के एकरा न कहै छै? जब एकरा जोरे ओकरा जे कुछो कहला तऽ ठीक नहीं। कथी रे मार करबे तू हमरा से? मार करबे? बेसी बोल। हे, कह दे देख, हमर घर वाली हमरा घर में आओ, चुप, हमर घर वाली हमरा घर में मर जाओ चढ़ जाओ, तू सार के हमरा घर के बीच में बोल बा, बोल बा टोला। चला रे। ओकरा फोन कर दो, हम सब बोलबे। खून एकरा कर देबे, खून कथी करबी? कहि देले एकरा देह में हैं? हाथ भी रख, बुझला? चुपचाप निकल जाओ यहाँ से। चरसा फाड़ देबो बेसी बोल। ए उल्टे हमरे जात नहीं बोला के चार आदमी को उल्टे हमरा घर में आके तू नौटंकी करबे? निकल यहाँ से। फुटा बजर खसौ ना लकवा धऽ लेने। हां मारबो ने अभी तक दोनों प्राणी के कोई नहीं बचे, तो से कह देलियो घर पे से। ए, ज्यादा बात सार गरसा लेके काट देबू अभी। चुप हो जाओ ना। तोरा तऽ बतबै छियौ हम तोरा, रुक। ठीक है भौजी। जते दवाई तोहर मन चढ़ल, रुक। दवाई लिया। रोड पर जे गिरलै या तब ओकरा नहीं कहऽ पड़ै है से भौजी रोड पर गिरलै बम भैया लऽ जा। हां तब लादि कऽ लऽ गेल हेतै कोर फुट। ए, जे मरि जैती से ठीक ही। तोरा सन सन रहती खसल नहीं तो छोड़ देबे हम। देख हमर माथा न सन को, चल जो हमरा घर से अभी। बौआ, हम गोर लग के अहाँके कहै छी, अहाँ हमरा अंगना से चलि जाउ, हमरा परिवार के बीच में अहाँ नहीं पड़ू, छोड़ि दू, जाउ अहाँ। ठीक है भौजी, हम जाइ छियै, टाइम टेबुल दवाई खाब। ठीक है भौजी, हम जाइ छी। कुछो जे करत नहीं तऽ कनी हमरा सबके देख लेबे एकरा हम। देख अब तोर हम जो देख ले गे तोरा मन खराब, हैं? मन खराब साई हो तू जो ओकरा जोरे गेल रहले पर पारा न गरम कर हमार। कैला झूठे फूसे के कलंक लगबै छै हमरा ऊपर से कहू तऽ? जब हमरा मन खराब रहे, चार बकास हम मरे छलियै, तब अहाँ दुनू प्राणी के कहलियै हमरा दवा लाबि के दू, तऽ अहाँ दुनू प्राणी हमरा की जवाब देलियै? हमरा हाथ में तऽ एको रुपया नहीं, हम कतऽ से तोरा दवा दारू करबो गे? आ उ बेचारा हमर मदद केलकै तऽ अहाँ ओकरा ऊपर आरोप लगबै छियै। गे लबरी, तू केकरा सिखबै छी? हमरा फ्रूटी के जे तू खेल खेल रहल छी ने, उ खेल खेल के हम बैठ गेल छियै। दोछिनिया नहि तहन तू ना कम के टांग राखि देतियै तोरो से हम। तोरा जे बाज कहू ने फ्रूटी से बाज, जते लाल छन तोरा सबके लगाबे को न हमरा ऊपर लगा, लेकिन ऊपर में रहे वाला भगवान के सब चीज मालूम है, सब चीज देखे कथी सही है कथी गलत है, बुझली ना? और हम तोरा सबके कथी कहियो, मारे चाहे छी ने तऽ मारि दे, लेकिन हम कोनो एहन गलती नहीं केने छी, हमरा मन में एहन कोनो भावना नहीं है इनर्जित प्रति, कैले एना करै छै? ए, हमर बात सुनै छै बात। आइ से एकर खाना पीना बंद, भरि दिन में एगो रोटी आ नून तेल, ओहि के सिवा एकरा कथू न मिले के चाही। ओकरा तऽ हम घरो में नहीं सुतऽ देबै आ माल घर में सुतेबै एकरा, एहि सौ दिन के दक्षिणिया के। हाथ जोड़ के तोरा कहै छु, तोरा जाय के मन होतो एहि घर से चुपचाप चल जइहे, पूछबो न करिहे, जेना हमरा से न पूछले तेना न पूछिए। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।